बड़ी दूर से आए हैं प्यार के बहन के गांव जा रहे हैं, बड़ी दूर से आए हैं प्यार के बहन के गांव जा रहे हैं। आइ रक्षाबंधन के दिन है का, आ हमर जे है भुटिया बहिन इंतजारी करैत होत का जे ढोरवा भैया कखनी एतै राखी बान्हे ला। आइ आ हम ताहि दुआरे जे भिनसरे पोखरीमे नहा लेली हन, आ नहेला के बाद जे है गंजी पैंट पेर कऽ आ चलि देली का अपना बहिन ओतऽ जा रहली हन टुनिया के ओतऽ बेचारी के राखी बन्हबै। हाँ, किया आइ रक्षाबंधन के दिन है का, सब जे है बहिन सब अपन अपन भाई के कलाई पर राखी बन्हलकै हन। आ गाना गेलकै हन, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। तें दुआरे जाइ छियै का, जखने हमरा बहिन देखतै तऽ एते ओ करेजा होतै का कि हमर ढोरवा भैया आयल हन का राखी बन्हबाबै लए। बेचारी जे है हर साल रहै है आशामे, आशा तृष्णा लगन रहै कि हमर भाई आयत राखी बान्हे लए। हाँ, तें दुआरे बेचारीके मनके बात केना हम जे है तोड़ि दियै का। तें दुआरे ये लेलियै मकइके आटा लऽ लेलियै हन का झोरामे। आइ पाइ कौड़ी तऽ छल नहि जे मिठाइ सब लितियै, तऽ मकइके आटा माय दऽ देलकै हन आ कहलकै जो बौआ मकइके आटा दऽ दीहे आ बहिन से जे राखी बन्हवा लीहे। तें दुआरे जाइ छी आब बहिन कतऽ। लेटो भऽ गेलै का, लेटो भऽ गेलै। गे भैया ला मखान के खीर बनेलियै या पनीर बनेलियै या, हाँ कटहल के कोफ्ता बनेलियै या, कथी ने बनेलियै या। आबे दही ना कि हमरा कोनो नहीं देने या भगवान। कि हम दोसरे धोछिया जका छी एकदम लल फकीर जे हमरा नहीं हैत। हमर भाई तऽ जे खतै से बनबै। कहै छौ माय गे कतेक आदमी कतेक भऽ जाइ छै भिखारिन जका गे, ओकरा से तऽ नीक लगतौ रोड पर के भिखरनिया सब गे। रक्षाबंधन के दिन में कहबो माय आ पबनी तिहार के दिन में न नीक कपड़ा लत्ता पहनतो न मेकअप तेकअप करतो, एकदम तऽ फकीरनिया जका बुझाइत रहै छै कि दूर। हाँ गे ओकर सबके खानदानी फकीरनी सब है, गरीब सब है, की करबी खाय पी ला लल रहतो भेल। आ हमरा जे बनत नीक नीक चीज सब तऽ जी से पानी सिहत एकदम मुँह तकैत रहत जे कै लागे गे कुत्ता बिलाई के दऽ देबै फेंक देबै, लेकिन हम केकरो देबै नहि चाटे ला। साड़ी जे देखबी माय गे एगो साड़ी के बुझा दू दू साल तक पहिनतो। छोटकी, हम तोरा से कहिया कथी मांगले से तू अपन माय के हमरा बारे में बस करू, अहाँ के हम नाम नहीं लेलियै ठीक ना। अहाँ के मुंह देखै छी तऽ हमरा दिन नीक से जाइत रहैया। बात करै छी। अरे अहाँ हट करू, हट करू, महकै छी अहाँ। एगो साड़ी के धो लै छी आ उहे साड़ी पहिर लै छी। अरे तऽ बाप रे बाप। हमरा पास जे फातू पुरान रहत ओकरे ना हम आशा लगा हाँ के तऽ उहे रहब। जानियौ, अहाँ के औकात नहि जे हमरा से बात करब। अहाँ गरीब छी, गरीब जकाँ रहू बुझली। हाँ माय सख लगैत रहै छै कि बतियाइ कनी। कहलियै कि आइ हमर भाई एते राखी बन्हाबे ला। ठीक है, उरा करै छी कनी बाद में। 500 रुपया हाथ दे ना, हमहूँ अपना एगो फूटल कौड़ी नहीं देब। भतार कमा के हमरा देने या जे हम पैसा देब। हमरा भगवान देने है पैसा तऽ की मतलब बटैत घुरै छी हम की? एकटा रुपया नहीं देब फकीरवा के लेल, भाई के लेल। देखै छी कोन सूट बूट पहिन के भाई अबैया। अरे छोटकी, फटलो पुरान पहन के एते तऽ ओ हमर भाइये न रहतै। ओहन भाई नहीं होइ छै आब के जमाना में। जे हमरा सबके जे होइ छै, जे पैसा वाला है, नीक धन संपत्ति वाला है, नीक लोक है, तेकरे से हम सब रिश्ता रखै छी। अहाँ जैसन गरीब से, अहाँ जैसन गरीब के नहिरा से नहीं रखै छी हम सब। ओहन भाई के तऽ झाड़ू मार के भगैतियै हम सब। अपने छी भिखारनी तऽ कथी देखू भाई लागे छोटकी, हमरा जे गाड़ी बके के बक, हमर भाई के बारे में कुछो नहीं बोलू। देख ले छियै भाई कोन बनका ड्रेस पहन के आबैया, तब हम देख कहब भाई के नहीं बोले कहाँ दिन जेहने छै तेहने ने भारत खानदानिये बुझाय अहाँ सबके गरीबी है। ये दीदी कथी कहू हम, खैर छोड़ू, हमरा सबके तऽ भगवान बड खुश रखने। एते तऽ ताना मारिए देल तऽ दे दे ना हमरा 500 रुपया। एकटा फूटल कौड़ी नहीं देब। अरे 500 रुपया लऽ कऽ अहाँ सब की करबै? 500 रुपया, 500 रुपया वाला के औकात होना चाहिए। अहाँ सबके तऽ 10-20 के औकात नहीं है आ 500 के बड़की बात करै। दीदी गोर लगै छौ, गोर लगै छौ। बापू से आबि गेलियै वहाँ। ठीक से अइला ना? हाँ। इहे भाई है गे मैया, गे मैया भाई अहाँ के हमर छोट भाई। या कि बड़ या? छोट गे दया के भाई। दया देखी गे बुझा छै माय के साड़ी के फाड़ के छोड़ी बान्हने ने। हा धुर जो, धुर जो, अरे बहिन के हमरा दूरा लेल पर ये भाई भाई भगवान है, समझली कि नहीं? अरे अहाँ किया पैसा वाला सही छी बात एकर है। मतलब कथी? एको लोग कहै छै कि जेहने रहै छै तेहने ने खर खानदान होइ छै। कहावत में राम मिलाया जोड़ी एकर अंधा एक कोरी, तऽ तेने अगे भिखर नहि दीदी। छै तेने भिखर हाँ, बौआ। कहै छै या, जे कथी ने हमरा बहिन के तो अथी ताना मारैत रहै छै का। जाय दे बौआ, अरे चुप दूर बौआ, जो। चुप। अरे अबे कोन मिठाई लेलियै? होते जिलेबिया चाहे मूंगवा होते चाहे बतासा उतासा होते। नहीं ता? मिठाई नहीं है का। ता? मकई के आटा देलके हन में 1.5 किलो। मकई के आटा? हाँ। मकई के आटा? हाँ। देखी देखी, मकई के आटा खाई के तोहर उपाय धो। मकई के आटा के रोटी खिया के भाई के राखी बांध दही। गे दैया, गे दैया, गे मकई के आटा के खाई छै? आब तऽ गायो महींस नहि खाई छै मकई के आटा। धुजो। गे दीदी, मकई हमरा के तऽ आटा जे है- रोपलियै? टेम्पू भाड़ा नहीं छलका, पैदले एलिहन, खेते खेते एलिहन का। खेते खेते एलियै? हाँ, देखै छी अरे, बिना चप्पल तो के। तू सब ने धरती पर के बोझ चाही। ऐसे ना तो तोरा सबके तऽ मर जाय के चाही। एहन गरीबी में केना जियै छी, केना छै एते गरीबी में? धुरजो आदमी छै तू सब। अरे गरीब गरीब आदमी आदमी नहीं होई है का। कथी के आदमी? जे ना तू नीक से ताना पहिरै मारै छै छी। ने ओढ़ै छै, ने खाइ छै पियै छै। अरे बहुत हो गेल, अहाँ बहुत ताना मारली हमर भाई के। अरे हमरा जब नहीं छोड़े छै तऽ हमर भाई के कला ना अथी कऽ दै छी आइ जे हमर अरे भाई के अहाँ कथी ताना मारै हमरा छी। मजा आबै छै अहाँके भाई के देख दीदी। ठीके कहै छी, बाप रे, दौड़ते दौड़ते काम खेते पथारी हो कहलै। अरे फेर तऽ अइले ने बहिन से राखी बनबै, ऐसे तऽ बात नहीं कि नहीं अइले। खाय पी आयल होइत कि बहिन नीक निकुत होइत बनैने से देत अथी खाय ला। अरे तै लागी नूने आयल रोटी होइत। हमरा जुड़ ढेरा। नूने रोटी खिला के नहीं भाई के दाई, हम राखी खाना बनबै। नहीं एलिहन का। आइ रक्षाबंधन के दिन दिन है ना, तो बहिन हमर हर साल रहे का आशा लगेने जे हमर भैया आयत राखी बान्हबै ओकरा। अरे तो अरे तो तू सब जंगलो झाड़ के बांध लेते। अरे तोरा सब के लेल परब एते बड़का महान होय छै कि राखी बंधावे चले ही सोचो। बड़ मजाक उड़बै छै तू हमर गरीबी के, बड़ न मजाक उड़बै छै। अरे किया नहीं उड़ाबै? अरे तोरा सन सन त हमरा गाय भैंस के गोबर तोबर हटबे वाला है का एहन एहन गरीब सब। आइ तोरा आ पास कपड़ा पाइ कौड़ी पहिनै भऽ गेलौ छै। तऽ घमंड भऽ गेलौ गे, घमंड भऽ गेलौ। आ हमरा पास नहीं है तऽ तू हमरा गरीबी के मजाक उड़ा रहल है। अरे हो तो कहाँ से, हो तो कहाँ से? जा दे बौआ। कथी करे छी जे चल, हो तो? अंदर चल, एकरा से तू मुंह नहीं लगा। हाँ बहिन। चल। चल। हे घर अंगना में निपने छी, जो जो ओदन ओदन जो दूरा उरा पर बांध देबै राखी। घर अंगना हम निपकल की छी बात राखी। अहाँ बोले जा रही, ये हमरो घर ना है। अरे घर है तैसे की हम घर अंगना निपने छी। हमर भाई बहुत बड़का ऑफिसर या, उ आयत पहिले घर में जा तभिए कोई जते। रे तू गोर में चप्पल पहन के नहीं आयल छी आ तोर केहन चाल हो रे? बता छै भागे नी घर अंगना के देखी निपे दी हम रखी। ई बहुत हो गेल अहाँके, समझली कि नहीं? ओखनी से हम अहाँके बहुत हम बेइज्जती सुन लेली हम। अरे हमरा बेइज्जती करे तऽ करबे करे छी, हमर भाई के कम से कम बेइज्जती तऽ नहीं करू। अरे अहाँ के भाई कौन बड़का कलेक्टर है जो ओकरा हम इज्जत करिए? जेहने खानदान के छी तेहने ना है, तो ओकरा हम कथी के बेइज्जती नहीं करे, तो ओकरा हम इज्जत करिए? गोर में चप्पल न है, एते भरि चोता के माटी लगन है आ केना केना में घुस जेते, केना घुस जेते अंगना में? अरे तऽ ए तऽ हमर हमरो घर बहिन अपना के घर में ने नहीं घर जाओ है। हम। आँय? केकरो घर है तैसे की हम घरे अपना है। लेल नीप पोत के रखलिए राखी बांध के यहाँ पर बांध आ यहाँ से जो जो यहाँ से। बौआ बैठ, भीख मंगा सब कहाँ के, भीख मंगा के खानदान सब। तू बैठ बौआ, हम हम अपना राखी भाई के लेके फोन आबै छी, करै तू छी। बैठ। ठीक है बहिन, लऽ बैठ के यहीं पर तू बैठ। लऽ के आ। हेलो। हेलो। हाँ भैया, कहाँ रह गेलहो? अरे आबै छियौ, रास्ता में छियौ। जल्दी आबो ना, शुभ मुहूर्त निकलल जाइ छै क। बस बस, आबि गेलियौ। हाँ, आब आधा घंटा टाइम है। ठीक हो। कते देर लगे? हो मेरी बहना, ये राखी के लाज तेरा भैया निभाएगा, अ तुझे सौ सौ दुआएं दियाएगा। हो मेरी बहना, ये राखी के लाज तेरा भैया निभाएगा। बाप रे बाप, आइ रक्षाबंधन छै की? अरे वाह, चलि एलियै यौ? हाँ, हाँ, बहिन से हाँ। राखी बनवावे के लिए? तऽ किया ना, वाह। किया नहीं बना बहिन से राखी? और कहू, बढ़िया छियै? हाँ हाँ, बढ़िया छियै। साला अरे भाई बहिन- उठा गेलु हन यौ। ए मटेलियन कहाँ रोलेटिए गेलै। की देखै कहै छियै, छलियै, कहू। कहली कि आइ भाई बहिन के पर्व छै रक्षाबंधन। हाँ। तऽ बहिन के दूरा पर हम ने जेबै राखी बनावे लए तऽ के जेतै? सही अहाँ नहि बात गेलै है। अपना बहिन के दूरा पर? ए साल के एगो बहिन तोरे छ ना, तोर तऽ कनिया छ। ओहो हो, अहाँ अपना बहिन के कन्या बना लिया। अच्छा। बुझलियै ना? चलू, मजाक करै अहाँ नहि छलियै। राखी बनेलियै हन? आ जेबै हमहूँ बहिन तऽ। ओ जाइ लेट छै कनि सेट जेबै। तैयार उयार हेबै ना तब जेबै। हमर बहिन दू बेर फोन कऽ देलकै। एक बेर हमर माय के फोन केलकै, एक बेर हमरा फोन केलकै। ओहो। आ कहै कि भैया अभी तक नहीं, अभी तक नहीं, इंतजार करे बेसब्री से। चलू। जे कखनी हमर भैया तऽ हम राखी बान्हब। राखी वाखी बंधवा लिया आ आइ नहि जायब, आइ पार्टी आर्टी हेतै, बुझलियै? अच्छा। हाँ, चले कथी के सबके होतै। व्यवस्था है? अरे जे अहाँ कहियौ से भऽ जेतै। अहाँ तऽ जेबै बहिन एता तऽ फेर हमर खातिरदारी के करतै? दूर। आँय? तऽ हम तऽ अथी गाड़ पछोड़ा हम बहिन रहे, 10 डेग मारो बहिन तऽ पहुँच जेबै। ओ, बगले से बात गाँव में तऽ सही। बियाह के लिए हन। अच्छा। ज्यादा अच्छा। दूर नहीं है, एक ई गाँव के ओहि किलोमीटर। पार जे गाँव है से हाँ, गाँव एक में? 1.5 किलोमीटर, हाँ। ओ, ठीके है ज्यादा दूर नहीं है कहना। हाँ हाँ हाँ। तब ठीक है, तो चलै छी, लेट भऽ रहल है, बुझलियै? हाँ है, ओते मिलब नीम चौक पर। अच्छा ठीक है, जता ठीक है? तता भेंट मुलाकात हाँ, कऽ लेबै। होते है फिर से। कते दिन के बाद अपना दुनू गोटा के मुलाकात भेलै, सार कहीं सार कहीं के गेल छलै बारात में, तऽ कते हंसी मजाक भेल छलै तऽ के ना। चल पहुँचो अहाँ अच्छा के बहिन। टेंशन नहीं ले सार, जहिया बियाह करबै ने तहिया तोरा बजेबऽ। हाँ की? ठीक है, ठीक है, जा बहिन इंतजार देखा ने एगो करैत लड़की उड़की गाँव में अगर भऽ जेतै तऽ सेट कऽ लेबै आइये। हाँ, लड़की देखने छियै। कहाँ, केहन है? एगो है, कान्हा है। सरवा कहीं के, हम कन्ही से बियाह करू एते सुंदर भऽ कऽ आँय? बुझी सार, कन्हियो तोरा पसंद कर देतो बहुत। जो जो सार बहिन इंतजार करतो तो अच्छा, हम जाइ छी, राखी चल। लऽ कऽ आ मिठाई चलो, लऽ ठीक कऽ है, हमरो ठीक है। बहिन इंतजार कर। ठीक है, हाँ। ठीक है, ठीक। बढ़िया, अब हमहूँ चलू। बस एनाही घुमि रहल छी। हँ, एबै कनी देरमे। ए चलब की? चलब चलब, घूमऽ चलब। हँ चलब, हँ, कनी देरमे अबै छी, कनी इम्हरे टहला आबि गेल छलहुँ। हेलो, एक मिनटमे हम करै छी फेर, है ने? चलब, हँ चलब साँझमे, हँ ठीक। की क्या गप होइ है? ना, ओ दोस्त छलै एगो। नहि गेलियै बहिन एतऽ राखी बनाबै लए? ए, जेबै, लेट जेबै, एखने केना चलि जेबै? हमहूँ जेबै कनि, हमहूँ जे जाइ छी तैयार आर भऽ के हाँ। तब जेबै। आओर हँ, सब? आओर सब बढ़िआँ छै, अपन सुनाउ। हमर तऽ बढ़िया है। ए, हम एगो अथी ओ जे छै, ओ छै ने, ओ कथी कहै छै, बुधनी के जे दियादनी छै। हाँ हाँ हाँ, तकर अथी बेलना टुनिया, टुनिया। बैगनपुर वाली। हाँ, बैगनपुर वाली, टुनिया नाम छै ने हाँ। ओकर। हाँ हाँ, कहू ने। ओकर भाय आयल छलैया। हाँ। तकरा जे ओ बुधनी जे छै ओकर रायपुर वाला एलै? हाँ। हाँ। एलै? हाँ। एलैया। अरे भाई, हमरा से भेटो मुलाकात नहि भेलै। ए, एलै, हम देखलियै। एलै हँ, हाँ। कोन? हाँ, माथा पे एगो मोटरी धेने। टुनिया भौजी के भाय? हाँ, माथा पे एगो मोटरी धेने। हाँ। आ गंजी तंजी भी फाटल छलै पोछा तो। गरीब आदमी है हाँ, बेचारा। गरीब छै, ओ तऽ बुझले छै सब। बहुत गरीब आदमी है कन, हाँ। तऽ ओ तऽ छै जे छै, ओ तऽ भगवान के देन छै जे एक हाँ, गरीब एक अमीरी गरीब अमीर। तऽ ऊपर वाला के देन है कन। से ओ जे बुधनी छै, ओकर दियादनी टुनिया के, हाँ हाँ। से जे ओकरा भाय के बेइज्जती केलक है घर पर। तऽ टुनिया के दियादनी छै ने बुधनी, हाँ हाँ। ओ जे छै टुनिया के भाय के, आ बेचारा गरीब छै तऽ ओ पाप थोड़े छै गरीब यार। न। ओकरा एते बेइज्जती केलकै या, बुझल, एते बुझल। बेइज्जती केलकै या। आइयो के दिन। हाँ, ओकर गंजी कनी फाटल छलैया ने, पूरा घीच के फाड़िए देलकै। एक बार बता कृष्णा, अरे दियादनी के भाय तऽ ओकरो तऽ भाये भेलै ने? भाये भेलै यार। हाँ? सोचे सोचे के बात छै। सोच सोच के बात और ओ छै। तऽ भगवान बनेने छै प्राकृतिक हाँ, यार, अमीरी गरीब आ गरीबी, अमीर। बुझक तऽ एतऽ नहि बेइज्जता बेइज्जती करबाक चाही। आ ओ कनि अपन माय के तऽ ममता होइते छै। हाँ, हाँ। आब टुनिया के माय जे छै, हाँ। अपन एलै आ भाय गरीब छै आ पाइ कौड़ी नहि रहल हेतै, हाँ। तऽ ओ कनि मड़ुआ के आटा धऽ देने छै। मड़ुआ के वएह आटा। छलै माथा पर मोटरी। बुझक हम बुझक, हर पूछने माय दै छलियै। अपना बेटी के। हाँ, तऽ आब ओ देलकै से मड़ुआ के आटा लऽ कऽ हाँ। ओ बुधनी आ हाँ। फेंक देलकै, ले मड़ुआ के आटा लऽ कऽ एला, ये मिठाई तोरी लेली बहिन आ नहि। कते आब ओकरा केहन है? घर में नहि घुसऽ देलकै, बाहरे राखी देलकै। बुझक तऽ बड़ा निर्दयी है मगर ओकर। बाप। मगर एक बात है, बुधनियो भौजी के भाय हमारा रास्ता में भेटल छै। ओ एलैया? हाँ, मंगला। अच्छा, तऽ ठीक छै भाइ। हाँ। हम जे छै अच्छा, चल चल। चलू। आइ हमहूँ कनि जेबै बहिन एतऽ। हाँ, हमरो लेट होइया। अहाँ जेबै कि नहि? हमहूँ जेबै ने। हाँ तऽ चलू, हाँ, तैयार भए छी। हाँ, ठीक छै। ठीक है ना? हाँ, जाइ छी। भेटब। ठीक छै। इसे समझो न रेशम की तार भैया, मेरा राखी का मतलब है प्यार भैया, मेरा राखी का मतलब है प्यार भैया। भैया, हमरा पास पैसा नहीं छलै भैया, ओहि लए हम राखी नहीं किनलियै भैया, आ तू तऽ हमर बियाह देने। टिक्का कऽ देलकै ये। आ राखी कथी के बान्है छै? देखी ही के दया, कलावा बान्हे वाला के राखी बान्है छै के? 2 गो रुपया के तोरा राखियो नहि जुड़लौ हँ, एते धोच छै। आ तू की हम छ कि ओइ सब बनबै छ? आ मिठाई कथी है? चीनी आई चाय पत्ती डाल दिते एमे तऽ ललका चाय बन जेतै, तऽ मुँह मिठा देते भैया के। हमरा पास जे है जुड़लक, हम से अपना भाई के राखी बान्है छी। ओ गीत में कहै छै ने, मजाक नहि उड़ाबै। गरीब भैया राखी बंधे वाला, आज है रक्षा बंधन के दिन मा, आई चीनी से तो मुंह मिठाला, आज है रक्षा बंधन के दिन मा। दाय। हाँ भैया, गोर लगै छियो। नीके रह, नीके रह, नीके रह। भैया हो। हाँ। देखो ना, देखो ना, चीनी से राखी बनल कहिया। जा जा जा, एना किया हंसै छी? देखो ना चीनी। दीदी, गोर लगै छियो। नीके रह, नीके रह। भैया, गोर लगै छिया। खुश रह बौआ, खुश रह। किया छुलू ओकरा सबके हो? बता, भऽ गेलो की? अरे, हमरा से बड़ है तऽ रिस्पेक्ट नहि बड़ करबै? है तऽ की भऽ गेलै? प्रणाम पाती नहि करबै? ओकर औकात की है से देखू, अपना सब किछु से देखू। देखी बहिन, औकात की छै नहि छै ओ हम नहि जानै छियै। है तऽ ओहो इंसाने ना, जानवर थोड़ी है। और एक इंसान दोसर इंसान के कदर नहीं करते तऽ फेर इंसान और जानवर में की फर्क रह जेतै? अरे भैया, तऽ इंसान इंसान के जैसन होइ छै ने, आ जे गरीब भऽ गेलै ओ सब तऽ जानवरों से बदतर भऽ गेलै। तऽ ओकरा सबके की देखू तऽ राखी बान्ह के चीनी खियलकैया, देखू तऽ कथी से धागा से ई महूल वाला जे धागा होइ छै बान्है छै से वाला से अथी कलकैया। देखी बहिन, केकरो गरीबी पर मजाक नहीं उड़ाबे के चाही। समय के चक्रव्यूह छै, न जाने कौन सा समय केकरा पल्ला पर पलट जेते, कि अमीर से गरीब बन जेते, गरीब से अमीर बन जेते, कोई नहीं देखल गेलै। आँय, बेचारा के जे क्षमता छलै एकरा पास, ई अपन पिहेर के एलै, जे क्षमता हिनका पास छलै से पेन्हलकै अपन रक्षाबंधन। भाई बहिन के तऽ जे बंधन है से तऽ पवित्र बंधन ही देख भाई, भेलकै। देखै छी देखी ई गंजी फाड़ि देलक हन का। बुझी बुझी, लेकिन सारा सारी एकर भाई छियै ओकर भाई नहि। सारा सारी तू गलती केली, सारा सारी गलती केली, एना तोरा नहीं करे के चाही। आइ काल्हि के डेट में तू ही गरीब रहती तऽ फेर की करती, तोरा दिल पर की बीतती को? नहि, आइ रुपैआ पैसा भऽ गेलै तऽ ई धनी मनी आदमी भऽ गेलै का, आ हमसब भऽ गेली गरीब आदमी। लेकिन ई नहि बुझै कि जे काल्हि जे है हमरो एहन तरह के बात गरीबी भऽ के सकैए। मजाक नहीं उड़ाबे के चाही बहिन, बुझली ने? इंसान में सिर्फ ई धरती पर सिर्फ इंसान पैदा लै छै, गरीबी अमीरी तऽ लोक अपना अपना भाग तकदीर से बनै छै। आ न जाने एकर किस्मत कहिया बदलि जेतै, कहिया नीक भऽ जेतै। तोरा तऽ आओर सोचैके चाही कि बेचारी गरीब है तऽ मदद करैके चाही। एक भाई दोसर भाई के मदद करे, एक दियादनी दोसर दियादनी के मदद करे, जे गरीब रहे ओकरा उठाबै है, दल दल से घींच के ओकरा ऊपर करे है, ताकि बोल भरोसा दे के एकरा भरोसा, आ तब बेचारी के बेइज्जती करै छै। 500 रुपया मांगे लागिले से खूब के हमरा गाड़ी नहीं बकलो। बुझी बुझी, एना नहीं करे के चाही। सही बुझली बात है ने? भैया, हम तऽ समझे, हम तऽ सोचै छलियै कि हम गरीब भऽ गेलियै तऽ अरे गरीब के जिंदगी कीड़ा मकोड़ा के होइ छै, हम सब अमीर छी तऽ, मुदा इंसानियत सबसे बढ़ि के छै भैया। एहन कोनो बात नहीं छै। तो आइ गरीब के दूरा पर तू जेबही ना, एक लोटा पानि से, चाय से, नाश्ता से स्वागत करतौ, लेकिन इहे अमीर के दूरा पर जेबही तऽ एक लोटा पानिओ देतौ, चाइयो नहीं देतौ, किया तऽ ओ अपने घमंड में चूर रहै छै, गरम में चूर रहै छै। लेकिन गरीब आदमी बहुत इज्जत करै छै, नमक रोटी खिबै छै लेकिन इज्जत से खिबै छै। बहिन भैया, भले तू हमरा ई बात कहि देल ताकि हमरो गलत और सही के समझ आबि गेलै। नहि गरीब है तऽ की भऽ गेलै, छै तऽ ओहो इंसान, आ हम जरूर हिनका अपना दीदी जकाँ मानबै और हिनका भाई जकाँ। मानबे नहीं करबी तू, हमरा के हमरा साथ साथ एकरो राखी बनबी। हाँ, हाँ। दुनू भाई के एक साथ राखी बनबी, ठीक आ छै। दुनू बहिन मिल के गीत संगीत गा के, हंस हाँ। के, गाबि के, नाचि के, तकर बाद रक्षाबंधन हम सब मनेबै। ठीक बैठा है भैया। बैठा बैठा ना। मंगला, पहिले तू बना ले। अरे बैठा ना, बैठा ना तू। नहीं तू पहिले जे भाई छियै तू ओकर बैठ ना। ना बौआ, अरे तू बैठा रे, हम एगो और बाद कुर्सी में बना लेबै। हाँ, कोई एगो- बैठा, हम दुनू भैया के राखी बांधबै। एगो और कुर्सी देखी तऽ टेबल हेतै, एगो और कुर्सी मंगा ले। बैठा ना भैया, तू उठा रह, बैठा रह तऽ नहीं नीक लगे है। बैठा तू, बैठ, हम आबै छौ राखी लेके। जो दुनू दियादनी थाली सजा के लेतिया, बुझली? बहुत बहुत धन्यवाद मंगला, तो अपना बहिन के समझली तऽ कम से कम समझलै तऽ आँय। अला भैया तू बैठा, हम दुनू के राखी बांधबै। हाँ बैठ। तब की हाल समाचार है? सब ठीक है। खन हमरा तऽ ई सब बात पता ही नहीं छलै जे तू आबे वाला छल, नहीं तऽ दुनू गोटा साथे भऽ जैतियै रास्ता में। केना नहि अबितियै कऽ? आँय, साल भरि पर पबनी अबै छै अहाँके जे रक्षाबंधन, आ बहिन हमर रहै आशा बाटी खोजे, नहि कुछो छलै तऽ जे पैदले पैदले एलै मकई के आटा लऽ कऽ, मिठाइयो के पाइ नहि छै। कोई बात नहीं टेम्पू भैया, भाड़ो के पाइ नहि राखी छै। बंधाला अब रह 2-4 दिन, तकर बाद जइह। हम जे खाना भैया के लेल बनेले तू वो खा लीह। हाँ। दैती रहब अहिना अपने दुलारियो दुलरुआ भैया। एनी आम ना दीदी, पकड़ू नहीं करा। हमरा नहीं चाही भैया अहाँ के संपत्तिया यो दुलरुआ भैया, हमरा त बस चाही अहाँ का प्यार यो दुलरुआ भैया। गोर लागै छै भैया। नीक रह। आबो भैया, हम तू तोरा मुँह मीठा कऽ ले। हाँ राखी बांधे छै। ए रक्षाबंधन सबसे बड़ा त्योहार है, बंधवा लो राखी बहना का। हाँ लाओ, देखो हमर भाई समझलकै या तऽ हम समझ गेलियै। हमरा बात के बुरा नहीं मानी है। दीदी पकड़ू, जेना हम ओहि भाई से प्रेम करै छियौ, जेना ओ भाई हमरा प्यार करै छौ, तेना तू हमरा करीह। लाबो। बंधवा लो राखी बहना का इसमें प्यार है। लो भैया, तू मुँह मीठा कर। अरे तोरे में टाइम लग, मुँह मीठा कर। बहन बहन तू तू दीदी पकड़ू। गोर लागै छौ भैया। खुशी हमरा रहू। से जते गलती भेलो माफ कर दीह। सब माफे माफ है। आइ से तू हमर भैया छ, जेना हमर अपन भैया तेना तू भैया छ। चल खाना पीना बनेने छी पूरी पकवान सब। हाँ। तऽ चल सब गोटा मिलके, भाई बहन मिलके खाना पीना खाइ छी। आ चलो दीदी। चल भैया, चल अंदर आ। आइ सब साथे खाना खाइ छी। चलो भैया। सब चल। परिवार मिलके आ। आब दर्शक बंधु, कतेक बड़का गलती हम केलिए जे हमरा नहीं करबाके चाही। एक गरीब इंसान के हम मजाक उड़ेलिए और हुनका देखियो कि भाई बहन में कतेक प्रेम छलै, गरीबी में भी रिश्ता निभाबै छलै, जेकि बहन के दूरा पर एलखिन राखी बंधवाबै लेल। तऽ अहिना समाज में अपना होइते छै, गरीब को देख करके लोक सहायता नहीं कैलक, ओकरा सोचलक नहीं कि कनि एकरा सहायता करू जे भी आगे बढ़े, अच्छा से नीक से खाइ पिए रहे, मुदा ओकरा सहायता करैके बजाय लोक मजाक उड़बै छै। तऽ जे गलती हम कली से अहाँ सब नहि करब, कियाकि गरीबी जे छै, अमीरी जे छै, सब भगवान किस्मत से बना कऽ भेजै छथिन। अपन अपन किस्मत से, कर्तव्य से लोक गरीब अमीर बनै छै, मुदा सब इंसान छियै। कहै छै ने कि हर जीव से प्रेम करना चाहिए, तऽ हर जीव से उत्तम तऽ इंसानके होइ छै, मुदा गरीबी अमीरीमे डिफरेंट नहि करब जेना हम केलियै, और हर इंसान से प्रेम करू। जते प्रेम करबै ओतेक रिश्ता मजबूत होइ छै और इंसान अच्छा जिंदगी जियै छै।